अभी बता दीजिए कैसा लगा राजनगर? अच्छा लगे। अच्छा लगा। सुधांशु भैया, हाँ हाँ की भऽ रहल है? ई भऽ रहल छै, अहाँके बच्चा सब आयल छै घूमय के लेल राज पैलेस। हाँ, अखन तऽ गैस के से किल्लत छै जे तैयो पहिले कहलखिन ठंडा पियाबै लए मास्टर साहब, बोले ठंडा पियाबै छै। ओकरा सबके नाश्ता के ऑर्डर छै छोला भटूरा के। हाँ, सर के तरफ से छै? एखन योजना चलि रहल छै, पहिले बिहार सरकार के छै ने योजना रहै जे स्कूल के 1 से 8 के 10मा तक के घुमाबै लए लऽ जाइके छलै सब साल, जेना अभी पास आउट करतै ने तकरा सब। एहि 2 साल से कोरोना काल से बंद भऽ गेल रहै, फेर ओकरा वापस चालू केलकै। तऽ आब जे छै से विद्यार्थी खूब आबि रहल छै घुमै लए स्कूल तरफसँ। कोन कोन गाँव से छथिन? कोन स्कूल से? ई सब कोन स्कूल से आयल छी यौ मास्टर साहब? कोन स्कूल से आयल छियै? राजकीय उत्क्रमित मध्य विद्यालय पंचरत्न। पंचरत्न कतऽ से? बासोपट्टी। बासोपट्टी। जयनगर बासोपट्टी। राजनगर आयल छै घूमय के लेल, तऽ केहन लागल राजनगर? कनि स्टूडेंट सबसे पूछियो तऽ। ई सब कहत केहन लागल। केहन लागल राजनगर अहाँ सबके? बताओ, कैसा लगा? अभी बता दीजिए, कैसा लगा राजनगर? अच्छा लगे। अच्छा लगा। देखिए, ये लोग कितना अच्छे हैं। ऐसे बोले कैमरा के सामने अभी से डरिएगा, तभी आप लोग को बहुत ही आगे जाना है। कहीं पे मंच पे खड़ा कर देंगे 10 लाइन बोलने के लिए, तो नहीं बोल पाइएगा। घूमे पूरा राजनगर घूमे? काली मंदिर घूमे? यस। अच्छा लगा यहाँ का व्यवस्था सब? कहाँ से आए हैं आप लोग? 75 से। 75। प्रखंड कौन सा है? बासोपट्टी। बासोपट्टी। अच्छा, स्कूल का नाम? राजकीय उत्क्रमित विद्यालय 75। चलिए, ठीक है, एंजॉय कीजिए और घूम लिए ना सारा राज कैंपस? ठीक है। और देखिए, सब बच्चा सब आयल छै घूमे के लिए। क्या, कहाँ से आए हो? सीप टोल 75। राजनगर घूमा? अच्छा लगा घूमने में? क्या सब देखे राजनगर में? देखे हाथी वाला महल सब देखे, इधर काली मंदिर सब घूमे? अच्छा लगा घूमने में? इससे पहले भी आए थे? आए थे। तो कुछ पहले से अच्छा डेवलपमेंट हुआ है यहाँ पे? नहीं, इतना नहीं देखे। ये जो अभी जो आप लोग रेस्टोरेंट में बैठ के पी रहे हैं, ये सब तो इतना तो हुआ ना कम से कम? तो अच्छा लग रहा है घूमने में? चलिए, ठीक है। देख सकै छियै, स्कूलके बच्चा सब छै, सब सब आयल छै टूरमे घूमैके लेल। और देखियौ, सबसे पूरा वीडियो देखा रहल छी। कतऽसँ आयल छियै? 75 से। स्कूलके नाम की भेल? राहुल विद्यालय पंचरत्न। स्कूलके नाम बिसरि जाइ। शॉर्टकट में बता। राजनगर घुमलियै? हाँ, घूम लेले। नीक लागल घूमैमे? हाँ, घर में लगले। कथी सब देखलियै राजनगरमे? हाथी आर गोदे चीज। हाथी और देखलियै? काली मंदिर घुमलियै? हाँ, घूम लियो। नीक लागल घूमैमे? हाँ, घर में लगले। और एतऽ अहाँके कते बढ़िआँ लागल? एतऽ रेस्टोरेंटमे बैठलाके बाद सर्वाइव मिलल नीकसँ? हाँ, बच्चे। चलू, ठीक छै, घूमू अहाँ सब, एंजॉय करू। तब भैया, क्या अभी कुछ बोलना चाहेंगे? बस एना है, अबैत रहै सब घूमयके लेल। लेकिन घुमलाके की होइ छै, अगर जतऽ अहाँ घुमि रहल छियै, घुमनाइ भऽ गेलै नॉर्मल छै। मायने ई रखै छै कि अगर अहाँ राजनगर एलियै तऽ ओकर बारेमे जाननाइ जरूरी रहै छै। तऽ मास्टर साहेबसँ आग्रह करबै कि जगहके बारेमे विद्यार्थी सबके बतबियौ जे कोन जगह छै, किनकर द्वारा बनायल गेल छै। सीखैके चीज छै ई सब। सही बात है। राजनगर सीखैके चीज छै। फ्यूचरमे ई सब क्वेश्चन आबि सकैए। हँ, अखनो अबै छै, अखनो अबै छै, ताहि दुआरे। चलू, ठीक छै, घूमू अहाँ सब, एंजॉय करू।